सब तर एके रंग के रहे, आदमी फर्क होई, लेकिन कोई कहे ये आदमी खराब है ना, कहे गांव खराब है, फला गांव के चोर छलैया, फला गांव के चोर छलैया, कहे कि नहीं कहे। ताहि दुआरे देखी सब गांव में डाइन जोगी, आ हमरा गांव में हमर जे बड़की दिया आदमी जे हो चिन्ह चिन्ह पसा कहे हक्का हक्की डाइन टोला पड़ोसा सबके कखन तो जे ककरो नजर एना लगा देलक तऽ वाले वही दिन से पेट झड़ी चालू, पेट झड़ लगै। हाँ, ताहि दुआरे मन रहैया एकदम तऽ धक धक होय। कहलियै जे पिया तऽ हमर चले गेलै, बौरे गेलै, लेकिन एगो बेटी है, भगवान ओहि बेटी के नीक घर बार होइते। तोरा सबके नजर में कोनो लड़का रह, हमर रसीली देखा में कते चिकन है कि नहीं, रसीली के बियाह दान बुझलिए। कोई जब बियाह दान करे वाला होता तो भाई साहब तो सब कहियो हमरा कहिए कथा कुटमैती के बात। आ नीमन लड़का तक के बियाह करे, लड़का के देखबै, घुमैबै, नचैबै, तब बियाह करबै। आ देखियौ ने घर से जे दीदी हमर बेटी कतौ चलि जाइ है तऽ मन तऽ हमर कोही भऽ जाइ। रास्ता पेरा केहन है, कोई देखता नहीं लेतै, कथी करतै नहीं करतै। अखन तो गेल है मेला देखै ला, कखनी अतै नहीं अतै किछु नहीं फुराइया हमरा। गे कतऽ छै बेटी गे रसीली, गे कहाँ देखै छियौ बौआ? गैया बैठी। बाप रे बाप, कथी भेलौ? कैला एते चिचियाइ छी? जमा जमा आगे मेला देख गेले, कहे जा कट गेले तऽ सतमैन के नहीं अतै, समर्थ सकत भेल। कनिका सोच विचार कऽ जो आ माय के कहिया भाई दबर चलि कत हम बेकल छलिया, आँय कतऽ गेल छलै? कथी घरे गेल छलियै ओहि टोला? कहि दैया गे ओहि टोला तऽ कैला चलि गेलियै भाई, कोन जरूरी छलै ओहि टोला जाइके? काकी के नजर पर नजर मिलबा गेलै। गै माय, कथी भऽ गेलै? कथी हो हाथ ने काकी नहि कुकुर देलकैया। गई दैया गे लाय नीला नहीं चल चल ला ना। तू तऽ हमरा खाओ नहि दैत रहै छी। बाबा की रहो पेट ने बजर गिरे है, ये क्या करिया का भात खाए, ये क्या करिया का। आ देखी ना कुरकुर आ मुरकुर में चमचा में लीन रहे है, जेहने कुरकुर खेबे ने तहने मुंह झुर झुर भ जाय। आइ गै माय, आइ कुरकुर में जे तू कहै छी के नजर लगा दे, तू तऽ पाइ खै नहि। तोरा नहीं बुझल हल, काकी घरे गेल छले है, काकी हाक हाकी डैनी। आ ई जे पाइ कहे कहै छी, प्लास्टिक में पाइ कहे, तो तोरो शरीर में तो हड्डी हो मांस सब पाइ के भेल, आँय? तब केना एके नजर में पेट झरा देने रह? गै माय, से तऽ छलौ, पेट झड़ते झड़ते हमरा हालत खराब भऽ गेल छल। हाँ तऽ शांत रह दीदी गाय, कतौ से जर जबान धिया पुता के ककरो से अंगना से बेन आयल तिहार कोनो चीज पहिले पहिले खाइ जेतै, नजर लगा देतै। हम कहै छियै हम मरि जाइ से मंजूर, लेकिन हमर बेटी के कुछो नहीं होय। चारि गो समाज काका सब कहतै ने जे कलकतिया वाली एहन रहै, अपना बेटी के जिंदा रखलकै आ अपने मर। हमरा से मन होइत रहैया, आ तो कुकुर जकाँ केना काकी लग से लऽ एलै हँ। गै माय, रख रख कनिके एक कनिए नजर हटबै छी। देख देख पहिले थुक थुका दे, थुक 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 थुक। हाँ सुनि कऽ फेकऽ पड़े है। हाँ उठा लियौ। ले ले सबे खा लेलकियै। आ मोहरो कीन के हम बेसी ठुन कहलै हम घोसाइए देब हम। हाँ मोबाइल पर दिन राति रहैया, मोबाइल पर बैठल से लाज नहि होइया। पहिले पहिले कोई कुछो दो सीख ले, कोई यदि कोई बेने लऽ कऽ एलै तऽ पहिले मतारि के देखऽ दही, जे नजर होतै नजर उतारि देतै तब देतौ तोरा खाइ ला, बुझलै? होती माय गई, हम पूछ गेलियौ तोहर बात। जा जा देखियौ गा भात भी आयल होतै है, कनिका पसाह देबै आ चलि जायब। जा जा बुझलै? माय गई, कथी भेल? हे आब 5 रुपया दे ना। आब कथी करबै? हमरा ना चॉकलेट खाय के मन करी हवा। गई दैया गई, हम बेटी जनमैली कि बकरी के बच्चा जनमैली? आगे तोरा लाज नहीं होय? खाना कुरकुर खाय छै, खाना चॉकलेट खैबे, कथी लए ओते खेबे गाय? धिया पुता छै। जो दे हम खैबौ। सुन ना बेटी, दोसर दिना खैहे, जो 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 ना हमरा या कोनो जूता नहीं है खिया देतिए भूख लागल होते जो कोठी पाही पेटी ने से लऽ लिहे 5 रुपैआ काम कर। 10 रुपया लऽ लेबौ, जाइ छियौ। दे दे, सही बात कहै छी, धिया पुता।